हम आबै छी कोनो जोगाड़ लगै। अरे बा, हमर बहिन तऽ आम खाए लागी कहैत है। कोनो न कोनो उपाय करके एतऽ दिल्ली से ले एतऽ दूर से आमे खाए लगी। आम अच्छा ले कोनो उपाय। आम। चल आमो दशहरी वाला आम, आबि गेलै, आम तऽ बम्बई खाय आम। लए मिल जेतै। यो आम वाला यो। हाँ। एम्हर आउ, एम्हर आउ। आय, एम्हर आउ ना। अच्छा ई आबै छी, आबै छी दाइ, आबै छी। सरिया के आयब। हाँ हाँ, आबै छी, भारी छै, की करियै। न तऽ चोट लाग जायत। आबै छी, आबै छी। अरे बाप रे बाप। रखू रखू। आह आह। दै छियै बेचैत बेचैत अते रहलैया। केना किलो आम यऽ? तऽ बेसी दाम महग नहि छै, 20 रुपए किलो छै। देखै छियै कते सुन्दर आम है, देखियौ तऽ। से तऽ सुन्दर छै आम। के दीदी एगो लेके काटी न धोइ के। काटियो ये तऽ दाम तनी घटैयौ ना। दाम अहाँ 1 रुपया कम दऽ देबै, लिअ ने। आब हमरा कमे आम रहलै, आब बेचैत बेचैत घर चलि जेबै, भूखले छियै भोरे से। अच्छा ठीक है। हाँ। ये सब आम सब गलल गलल है। ए देखियौ तऽ ई आम नीक है, इहो अरे ठीक है। वाला नीक छौ, कच्चा वाला काटी न। ये वाला हाँ। काटियो। अच्छा दाई के धो के लाबै ले हम। हाँ, हमरा नहि बेसी काले बैठाउ, हमरा बड़। अच्छा दै छी तनका टेस्ट हाँ। कऽ के कनी देखै खाय खट्टा दियौ है ना। कि मीठ है। खा कऽ देखबै तब पाइ देबै। हाँ। दूध तोरी के नहि तऽ। खट्टा रहत तऽ 5 रुपैया देब आ हाँ, मीठा ई रहत तऽ रूपा। 20 गो सुन देब। ना, पहिले खो ना। तऽ काटी न गे, अहिने खाइए गे। फासुल बात नहीं, हवा का लगा देना। दाँते में हवा का लगा दियौ। दाँते खा ले। दाँते ये खाइए। दाँते खो ना। ले। फासुल केने न केने रख देलियै यहाँ। ए हमरा भगा दियौ रे दाइ, हमरा आओर के भगा कोनो दियौ। आ जेतै तऽ का करतै? हमसब आम खाइ छी बैठ के कि आ जेतै? ए ना, बड़ा मीठ है गे। सुनू ने, हमरा पाइ दऽ दिअ ने, हमरा जाइके है। के दीदी एकरा पाइ दे दे। हे चुप ना, पहिले खा लेबै तब पाइ खा दे। लेबी तब। हाँ। हो भगवान। ठीक है तू बैठ, हम आबै छी कोनो जोगाड़ लगै। अरे बा, हमर बहिन तऽ आम खाए लागी कहैत है। कोनो न कोनो उपाय करके एतऽ दिल्ली से ले एतऽ दूर से आमे खाए लगी। आम अच्छा ले कोनो उपाय। आम। चल आमो दशहरी वाला आम, आबि गेलै, आम बम्बई तऽ खाय आम। लए मिल जेतै। यो आम वाला यो। हाँ। एम्हर आउ, एम्हर आउ। आय, एम्हर आउ ना। अच्छा ई आबै छी, आबै छी दाइ, आबै छी। सरिया के आयब। हाँ हाँ, आबै छी, भारी छै, की करियै। न तऽ चोट लाग जायत। आबै छी, आबै छी। अरे बाप रे बाप। रखू रखू। आह आह। दै छियै बेचैत बेचैत अते रहलैया। केना किलो आम यऽ? तऽ बेसी दाम महग नहि छै, 20 रुपए किलो छै। देखै छियै कते सुन्दर आम है, देखियौ तऽ। से तऽ सुन्दर छै आम। के दीदी एगो लेके काटी न धोइ के। काटियो ये तऽ दाम तनी घटैयौ ना। दाम अहाँ 1 रुपया कम दऽ देबै, लिअ ने। आब हमरा कमे आम रहलै, आब बेचैत बेचैत घर चलि जेबै, भूखले छियै भोरे से। अच्छा ठीक है। हाँ। ये सब आम सब गलल गलल है। ए देखियौ तऽ ई आम नीक है, इहो अरे ठीक वाला है। नीक छौ, कच्चा वाला काटी न। ये वाला हाँ। काटियो। अच्छा दाई के धो के लाबै ले हम। हाँ, हमरा नहि बेसी काले बैठाउ, हमरा बड़। अच्छा दै छी तनका टेस्ट हाँ। कऽ के कनी देखै खाय खट्टा दियौ है ना। कि मीठ है। खा कऽ देखबै तब पाइ देबै। हाँ। दूध तोरी के नहि तऽ। खट्टा रहत तऽ 5 रुपैया देब आ हाँ, मीठा ई रहत तऽ रूपा। 20 गो सुन देब। ना, पहिले खो ना। तऽ काटी न गे, अहिने खाइए गे। फासुल बात नहीं, हवा का लगा देना। दाँते में हवा का लगा दियौ। दाँते खा ले। दाँते ये खाइए। दाँते खो ना। ले। फासुल केने न केने रख देलियै यहाँ। ए हमरा भगा दियौ रे दाइ, हमरा आओर के भगा कोनो दियौ। आ जेतै तऽ का करतै? हमसब आम खाइ छी बैठ के कि आ जेतै? ए ना, बड़ा मीठ है गे। सुनू ने, हमरा पाइ दऽ दिअ ने, हमरा जाइके है। के दीदी एकरा पाइ दे दे। हे चुप ना, पहिले खा लेबै तब पाइ खा दे। लेबी तब। हाँ। हो भगवान। ए हमरा दऽ दे तू तऽ सुनू ठीके ना, रहितै। अहाँ बैठू ना, हम खा लै छी, देखै लेब। अरे बाप रे। तब दै छी पैसा अहाँके। गे, खो ना। ए दाइ, भोरे से आम बेचै छियै, भूखले छियै, हाँ, हमरो तऽ घर अहाँके जाइके पैसा छै। दे, हम तनी खाहो दियौ ना, बोलैत रहब तऽ लिअ, खियानो लिअ। नहि देत। लिअ, कि हम आम बुझलियै। वाला है से न जाने गेली कला। बुझलियै, अहाँ आम खाइए के पाइ देबै। तऽ खायब नहि तऽ पियब कहाँ से पैसा? अखन तक एते गई कि एते आम लेलकै आ नहि कोइ खा कऽ आम देखलकै। खायल जाले कि पियल जाले गे? कथी भेलो से गे? पहिले खा ना। तऽ खाय तऽ छियै, छिलका छिलबै तब ने, तोरा जैसन हम नहि छी खाय। अहाँके बहिन छी? हाँ। ओ हमर बहिन है, बड़ी दिन से अइलै है दिल्ली से। अच्छा। 6 महीना भऽ गेल छलै अइला। ताइ कहै पहिले खा ले तब पाइ दै लए। हम्म। हाँ, खा दियौ। तऽ दिल्ली पहिले में आम खेबै नहि तब भेट- ने। दिल्ली में आम भेटै छै। दिल्ली में तो कीन के खाइ छै। आ यहाँ तऽ अहाँके बोलैली तऽ यहाँ तऽ भर मन खैतै ना, वहाँ तऽ एगो दूगो खरीदाइ छै ना। हाँ। तऽ बड महंगा दै छै, खाय के मन भेल तैयो नहि खा सकै छी। हो हो, जल्दी खा पाइ लो, हमरा जाय के या बर दुआरि देखे के छै। हे तेरी का कते ए, हँसी तऽ लाबै पैसो छियै। न दे, हम कह दै छै खाइयो ले, हम कनि अहाँ देबो एकटा ना आरो पैसा। खायब। हे तकर दाइ हे, बाद हमरा और गरीब आदमी छै, किया एना करै छियै? अभी नहि सुनब, तऽ हमरा पहिले खाय दियौ। खाय दियौ हमरा। पहिले नीक से कनि खाय दियौ। हे भगवान, ई कोन अंगना में धऽ देलक? गे नहि खायब तऽ केना जियब? एक तऽ खट्टा लगै छै गे, बाप रे। लेलियै चुनि कऽ। नहि गे दीदी, हमर आम तऽ बड़ मीठा छौ। गे तऽ तोरा आम वाला बेसी मानै छौ, हमरा देखी ना काचे है या खट्टा खट्टा लगै तऽ अपने ने लेलही ह। हम कहै छलहुँ ई वाला लिअ तऽ लेबे नहि केलियै। हे दाइ हे, आब हमरा हे दिअ ने, आधा खा लेलियै दे दे ना पैसा। मन खुश हो गेलो आम खा के, अपन गांव के बच्चा के याद आ गेलो बचपन के। आरो तू गाछ पर जे हमसब खाइ छलियै तोड़ तोड़ बड़ के नीक ये आम। चोरा चोरा के। कोन आम छियै? कनि नाम एकरे बाजू। नाम छै दशहरी। दशहरी। हाँ। हो गेलै खाइ ले। मन खुश भऽ गेल। मन खुश भऽ गेल, पाइ दिअ ने जल्दी, जायब। दै छी, रहू ने, पहिले खाइ तऽ दियौ। लिउ ने, खा ने लिउ अहाँ तऽ। तारे अहो हम जे- खा लू, अहाँके हम भूख जे लागल ये बिजनेस- तऽ कनि हमरो पेट में चलि जाइए कनि। हम बिजनेस करै छियै, हम जे खाय लगबै तब हेतै? 2 रुपया कमाइ लए एना करै छियै ने। तऽ कनि खा लिअ नीक खा से। लेबै दियौ तऽ अथी खा लेब ने। रुपैआ दे, हम झूठे तहन हम अहाँके पाइ दऽ देब। हे भगवान, हमरा जैसन कस्टमर अहाँके नहि मिलत। बुझै छी दाइ, बुझै छी, बुझलियै जो के आब। केना खाइ छी के हमरा भूख लागल हो। किया से भात नहि खेली से नजर गरा देतो आम वाला। इतने सनी सुबेरे भात खैले छलियै, इतना खुशी छलियै जे हमर बहिन आ रहल है, इहे चलते खुशी में छलियौ। हे दाइ, कनिए हे। खैलियौ। हे, हमरा भगाउ ने।